छियै कथी भेल ग केना ने गारि पड़ियै खेत में के पानि चुआ लेलक आइ हमर खेत रोपाय कहता हम केना कऽ के खेत रोपू अहीं काकी तऽ खेत में पानि कनि को नहीं हबे है कनिका मनिका नहि केना रहतै पानि तऽ पड़िते है आ तो सब कतऽ जाइ छह हमहूँ सब खेते लए जाइ छलियै कथी कहू काकी ई जे बजर खसुआ हबे घर में एक एक छिपा का खाई हबे आ काम नहीं धाम करे हबे आ घर में बैठल रही है डर लगे हमरा तो हम कथी करिएगा डर लगे कथी खेत में कथी सांप रही है जो गौरी नहीं रहे है देखी रे, तऽ सनगोइ रहै छै तऽ घोटि जतौ आँय ठीके तऽ कहै छौ घर भाई हौ विदेश में कमा कऽ पठबै छौ आँय तो घरो के काम नहीं करबाई कथी कहते रहे बोलू खेत में जोख रहे त काकी खेत में जोख नहीं रहते त कथी रहते अब हम कथी करिएगा हमरा बते नहीं होते ई काम से नहीं जबरदस्ती में धकेल कर ला चाहेगा ऐसा नहीं होत काम करे नहीं त ऐसा खैबो नहीं करू बुझलिए केना नहीं खाएगा त केना नहीं काम करबे ग सबसे पहिने एकर खनाइ बंद कर दा ई अपने माने काम करतो खेत में जतो कोदारी पारतो कैला तऽ बिछल नहीं उखाड़ते मर्दवा तऽ मौगी जते उखाड़ा आ रोपा ये काकी सेहे बात एकरा सिखा दियो ना बुझबे नहीं करे ढालेल जका करैत रही है कनपट्टा में लाल कऽ के मारे ना अपने सब ढलेल निकलि जते आ जाइ छियो हमहूँ कनिया सुन के कह जन नहीं भेटलिए चारू तरफ खोज देलिए आब खेत केना रोपत गजार भऽ गेल अभी तक जनो नहीं मिली सही में आ एकरा जे कहै छी त बात नहीं बुझे चलू चल ना कोरही बा नहीं तो काम चोर है कोरही बा 3 लाख देख लड़की के दिया आई वही गाना पर बनावे। हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। भौजी कथी करै छी? देखै नहि छियै, मोबाइल चलबै छी। कथी करब? कहै छी कथी भनसा करी? कुछो कर लू। केना कर लेते? कुछो कहबै तब ने हम करबै। जाओ ना, कुछो कर लू, दिमाग खराब कर तो। कुछो कहबै तब ने हम बनाबै से कथी बनाई? जाय ना, कुछो बना लेलू। दिमाग खराब कर छी तखन से। परोड़ तऽ है। हाँ तो जाओ, उहे बना लू। तऽ बोरियो है। जाओ ना, जे बनावे के बना ना लू। भौजी और वो है। हे भगवान, ये जो ना जे मन हो बनावे के से बनो ना। कखनो परोड़ है, कखनो बोरी है, कखनो अरुआ है, कने है। ठीक है, जाइ छी। भौजी दालि। गैस हम दिल गए, माथा के खाइ छै हमर गे। उहे तऽ कहली कथी बना दू? तो अपन मुरी के करेजी के काटि काटि के बना ले जो। जाइ छी तऽ। पागल आदमी कहीं के, दिमाग सनका के धैने हवा। श्री राम जय राम जय जय राम जय सिया राम जय जय सिया राम। बौआ। शंख माय छै। हाँ हे, चारू बगल ताकि कैले बेटा, जन नहीं भेटै छै। आइ खेत गजार भऽ गेलो, रोपि लाय आइ। अब जौन नहि भेटी तऽ केना हेतै? हमरा तऽ ऑफिस जाय पड़े है ने। अभी फूल तोड़लियै, कनिका पूजा करब, हमरा फुर्सत है? अखन तऽ से टाइट कऽ देने है सरकार, एक रत्ती नहि जैसे छुट्टी दै छै। पहिनका समय है कहुना तो दोसरो जौन सबके देखी ने, ढौआ जते लगतू हम दऽ देबै ने। रे कतऽ से हम जन लाउ? महामारी है जन के। कोई ओन्नी ताने छै, कोई ओन्नी ताने छै, कोई रुपैया दै छै, कोई मांस खिबै छै, कोई की की खिबै छै। गढ़ू ग जन के माटी के। तब हम की करियौ? हम की करियौ से कह ने। हम नौकरी छोड़ि दू, सरकारी नौकरी? हाँ, छुट्टी ला ले। चल कनियो, चल तू चल, आइ रोपा जतै, काल्हि कनिका रोपि ले, 4 दिन छुट्टी ला ले। अरे बाबा, हम कहै छी तऽ केना नहि बुझै? अखन तऽ छुट्टी नहि दै है सरकार। रे सरकारे देतो खाए लागे, खेत छोड़ देबी सरकार के लागे? हाँ, भीख मांगबे? धान नहीं उपजतो त खाइबे कथी, चटबे कथी? बहु जे टांग पसार के मोबाइल चलबैत रह छौ आ खाइत रह छौ। हमरा नमकीन बनाबे, हम त जैसे कह देबो नहीं जेबे आइ खेत रोपता। दिमाग हमर नहीं खराब कर। जो जे करे के उसे करगा आ छोड़ि दही ने। बटैया केना लगा दै छी? तोहर दिमाग खराब हो तो दिमाग तो हमर खराब होइया। लग में के खेत बटैया लगा दिया तू। वहे चाचा बहु, वहे चाचू टांग पसर के खाइ छै तरिये तरिये से है। तोरा सुन के की लिखल हो से साजन साजन मेरी साजन मेरी साजन तेरी दुल्हन सजाऊंगी ओ तेरी दुल्हन सजाऊंगी। कथी? खाली मोबाइले चलबैत रहबा कि आरो अगाड़ी काम आय? है कोन काम है, कहू ना। देखी तऽ कहै छै कोन काम हो। खेत गजाल भेलै, उ छौड़ा कहै छै हमरा डिप्टी से छुट्टी नहि दैया, तऽ अपना सब तऽ तीन गोरा छा नै, तऽ चलबा तऽ नहि होतै खेत में। खेत में जाकर हम कथी करबै? देखी कहै छै कथी करू। बिच्छन उखाड़ऽ पड़तो, खेत रोपऽ पड़तो। हैं, हम अते पढ़ लिख कऽ बिछौने उखाड़े जाउ? नहीं नहीं, हमर बाप मतार अते दहेज देलकै आ सरकारी नौकरी वाला से बियाह करेलकै कैला? बिछन उखाड़ेला? हमरा बुते नहीं होय। देह दशा से नहीं देखै छियै, माटी पानी में जाय वाली नहीं छी हम। बाप रे बाप, एते देह दशा जे बनल ठनल केकरा पा? हमरे बेटा पा। अही घर लऽ कऽ एखुन थरिया खाइ छा तब सुंदर आ चिक्कन पढ़ल लिखल हमही बनेने छियै बेटा के। हाँ ता गे दैया, हमरा तऽ मालूमे नहि छल। आ हमर बाप जे दहेज देलकै आ तब जे अहाँके बेटा गेल बाहर पढ़ेला से? ए बाप रे बाप, से गाल पर हाथ धऽ कऽ नहि हमरा ओते पाठ पढ़ाबऽ से कहि दै छियौ, चल खेत में। ए, हम एक बाजी कहि देली तऽ अहाँके नहि बुझाइ दैया? कहि देली हमरा बुते नहि होत। हम ई टिकटॉक देखै छलियै, रील देखै छलियै, कहाँ से बुढ़िया चलि हे भगवान, घर के नाश कर देलक। केहन पुतहु हमर घर में चलि आली, चौड़ा कोरीबा एकरा चढ़ा देने आय। कोनो काम नहीं करिए, सब काम हम ही करबै। ए भगवान, हम की करू दैया? आई हम चौड़ा कम लड़ाई को कंप्लीट कर दे, हम कथी करू या दैया? या दैया, ओ भगवान, हम खेत केना रोपाते? या दैया, या दैया, या दैया के हम ना की बता माय? दे या दैया के घर में माय? गे या सीताराम, खाई सीताराम। माय? पी गे। ए, स्वीटी, माय के मिर्गी आबि गेलै। आइ कथी भेल? ए माय के मिर्गी गए, बौआ गए, सुन के कथी भेल गे? माय के कथी भऽ गेल? माय, माय जा, कथी भेल? कथी भेल? ए, कथी भेल? हमरा नहीं कोई बचो, हमरा माथा खराब भ गेल। माथा खराब भऽ गेलै? वाह, माथा खराब भऽ गेलै, रांची लऽ जइयौ। माय, रांची चलबै? सब के लगा ना, तू सब रह घर में, हम अब कुछो नहीं करबो, खैबे चटबे, हम कुछो नहीं करबो ले। जा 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 जा। भैया, तू कथी बाज दै छह? हम कहाँ कुछो बजली? केना ने केना करे है। करे दौ तूहे सब। जो ने देखी ने कनिका। नहीं नहीं, हमरा तरफ देखू, हमर देह बुझाइय जॉन लेबर के काम करे वाला? आ बुढ़िया कहै छला बिछन उखाड़िए। नहीं नहीं, हमरा पानी नहीं लाग जाती है। पानी लागि जेतै? आ ओहि दिना जे वाटर पार्कमे जाकऽ ओ केहन केहन कपड़ा पहिन के आ पारी जकाँ जे उमकैत रही से, तऽ ओहिमे पानी नहि लागल? हम कुछो नहीं बुझै छी, हमरा बुते नहीं होत। कुछो कहली तऽ मजाक बना देलक। सीताराम सीताराम सीताराम, जय भगवान, जय भगवान। हमरा खेत ने का पानि अपना ने बहा लै हवे ढोछिनिया सब। एक तऽ ई पानी नहीं पड़ैत रहे आ बारिश सेहो पानि काटि कऽ लऽ लै हवे। कैला गारि पड़ै छी केकरा? ढहल लेल बा नहीं तन आदमीन के गारि पड़ै छी। अपना खेत ने का पानि नहीं है, उ अपना ने बहा लेने है। अपना खेत में से पानि बहा लेलकै या भले गारि पड़ै छी। हम जे रहितियै ओहिमे तो धोछिया ही टुनकी वाली के मरते मरते कल्ला फुला देती, से हाथ कर दुनू तोड़ देतियै हम। हाँ हाँ, बुझै छी अहूँ के। आ भूख लागल है कि नहीं लागल है? भूख तऽ बहुते जोर से लागल है। भूख तऽ लू ना कोदारि, चलू ना घरे। हाँ, भऽ गेल, चलू। लू चप्पल पेन। भूख बड़ी जोर से लागल, भोरे से करै छी तऽ ना भूख नहीं लगतै। बड़ काम कऽ लेलियै अहाँ नहि? हमरा कथी हवा, हम तऽ केहनो दिन गुजर काटि लेब। झक तो आ झक तोहर बहू, हम नहि कतहु कहबौ, खेत रोपाउ चाहे नहि रोपाउ। पड़ल हौ बहू कानूनी, खेत नहि रोपतौ, देहमे माटी नहि लगतौ आ खाली चटतौ। छियै। देखो तऽ कनिया, बेटाके कहलियै तऽ कहै छै हमरा ड्यूटी नहि छूटत। कनियाके कहलियै, कहै छै कि हमरा देहमे माटी लागि जायत, हम एते पढ़ल छी, ओते पढ़ल छी। आब तोही कह तऽ, जन नहि भेटै छै, के खेत रोपि देतै? यै काकी, इहो बात तऽ सहिए ह। अहाँके बेटा सरकारी नौकरी करैया आ उ कनिया जे कैले छी उ पढ़ल लिखल ह आ धनिक घर से है, तऽ उ केना खेतमे एतै धान रोप? आ हम सब गरीब दुखिया छी, हमरा आरके घरवाला विदेश कमाइया, ओहिसँ अपने जाकऽ खेत रोपि लेलियै। कनिया, तऽ केना कऽ कऽ रोपबै हम? कह तऽ, हमरा बुते होतै? ये काकी, 2-3 दिन अहाँ रुकू आ जन नहि होत तऽ हमही ताकि देब। हँ कनिया, ताकि दिया। देखो गजार भेलै खेत, ओहि लए कनै छी की? ओहि लए कहूँ कानतै? नहि कानू, अहाँ जाउ घरे आ हम अहाँके ताकि देब। जाइ छी तऽ होतै? हँ, जाउ। ये चलू ने। चलू। जाउ, जाइ छी। एने कर जे।